के भक्ति भऽ गेलै हन, एहन आशीर्वाद भेट गेलै हन जे आब हमेशा हमसभ वाइटल बायोलॉजी सेंटरसँ जुड़ल रहबै। एबै हम अहाँ सबके 2 मिनट टाइम एहि लेल लेब जे सर कहलखिन शिक्षासँ पहिले संस्कार छात्रमे बहुत जरूरी छै। हम बता दी, जीवनमे दुइए आदमी गुरुजी होइ छै। सबसँ पहिल गुरु अहाँके माता पिता होइ छथिन। जे अहाँ जन्म लै छियै तऽ केना चलबै, केना खेबै, केना पीबै, केना अहाँके संस्कार हेतै, ओ दोसर जे गुरुजी होइ छथिन ओ अहाँके जे सर छथि, गुरुजी ओ पी राय सर आदरणीय, जे अहाँके बोध के ज्ञान दै छै, जे अहाँके शिक्षित बनबै छै, ओ होइ छै। कखनो भी यदि दुनिया में अहाँके आगू बढ़े के हुए ना, तऽ अहाँ अपन गुरुजी के पैर छू कऽ प्रणाम करी। गुरुजी के चरण में, माता पिता के चरण में साक्षात प्रभु बसै छथिन, साक्षात स्वर्ग छै। हम अहाँके बात बतबै छी, हमरा घर में केओ पढ़ल लिखल नहि छै, हमर माँ मूर्ख छै, लेकिन कखनो कखनो मूर्ख के ज्ञान एहन कारगर भऽ जाइ छै जे अहाँके जीवन में अहाँके लिए एगो नया मतलब रास्ता अहाँके विकल्प खोलि देत। हम अहाँके बता दी, भोरे आबै से पहिले हम नहाय नहि छलियै सर। आइ कहलियै नहि नहि, एतेक भोरे जायब हम नहायब नहि। तऽ माँ की केलकै, एक बाल्टीन पानि चला देलकै, कहलकै जो तू नहा ले। हम कल पर देखलियै आम खा कऽ नहि खोइया फेंक दै छियै, तऽ ओहिठाम मधुमक्खी छलै, तऽ हम ओहिठाम नहि जइयै जे नहि जायब ने नहाय लए तऽ मधुमक्खी काटि ले। तऽ हमर माय कहै छै तू जो एक लोटा देह पर पानि ढारही, ओ मधुमक्खी उड़ि कऽ भागि जेतै। एते गर्मी छै, प्यासल छै, तें ओ कल पर आबि कऽ बैसल छै। तू जखने पानि ढारबही के मधुमक्खी भागि जेतै पानि पी कऽ। 2 लोटा पानि ढारलियै, पूरा मधुमक्खी भागि गेलै, हम नहा कऽ आबि गेलियै। तऽ गार्जियन माय जखन हमरा देखेलकै, ओकरा अनुभव छलै जे मधुमक्खी प्यासल छै, तहन ओ हमरा रास्ता देखेलकै। तऽ हम सिखलियै, आब जीवनमे कखनो हमरा यदि एहन तरहके समस्या हेतै, एहन तरहके हेजिटेशन हेतै, तऽ हमर ओ मायके बात याद रहतै। तऽ ताहि दुआरे अहाँ सब आदमीके कहब हम, गार्जियन के अपन माता पिता के सम्मान करे, साथ में जे आदरणीय गुरुजी जे भी अहाँ सबके संस्कार दै छथि, जे भी पढ़बै छथि, ओहि बात के ध्यान से पढ़ियौ। 2 साल 4 साल अहाँके पास समय यऽ, ओहिके बाद अहाँके समय नहि यऽ। तखन हमर सबके एज 25 साल भऽ गेलै, 26 साल। आब हमरा सबके समाज में नकारल जाइ छै, कहल जाइ छै निकम्मा छै, कोनो काजक नहि छै सर। बहुत विभिन्न तरह से गाँव में आदमी सब जे छै हमरा सबके ऊपर कटाक्ष करै छै, कियाकि ओ बुझि रहल छै झूठे के गार्जियन के जे छै आँखि में धूल जोटलिए, ग्रेजुएशन कऽ लेलिए, एम ए कऽ लेलिए, लेकिन किछु नहि केलिए, आइ रोड पर छियै। तऽ एखन समय यऽ, अहाँ सब 11th 12th में छी, बायोलॉजी रखने छी। बायोलॉजी कोनो आसान बात नहि छै आ कियो अपना धिया पुता के साइंस रखबा के पढ़वा लेतै एखनो नहि छै। साइंस राखे के लेल छात्र के बहुत त्याग करऽ पड़ै छै, बहुत समर्पण चाही, बहुत ओकरा पढ़ऽ पड़ै छै साइंस राखि कऽ। तऽ अपने सब गोटे बढ़िया से पढ़ू, तैयारी करू, लक्ष्य के प्राप्ति करू। अहाँ अपने मजबूत भऽ जेबै ना तऽ दुनिया अहाँके पूछत। यदि अहाँ अपने मजबूत नहि भेलियै तऽ दुनिया अहाँके मजाक उड़ायत, दुनिया अहाँके नकारत। तऽ एकमात्र लक्ष्य लऽ कऽ एतऽसँ जखन घरो जइयौ तऽ ई चीज याद रखियौ जे सर जे पढ़ेलखिन ओ रामबाण छै, वएह टा क्वेश्चन ओ पूछतै आ ओकरा तैयारी कऽ कऽ अहाँ एग्जाम दियौ पूरा कॉन्फिडेंस के साथ। रिजल्ट बेहतर अनू, अहाँ पहुँच जेबै उच्च स्तर पर ना, उच्च पद पर पहुँच जेबै तऽ अहाँ घर परिवार के सम्मान ओनाहिते समाज में बढ़ि जायत। ज्यादा टाइम नहि लेब, एतेक टाइम लेलहुँ। एगो बस हम तऽ एतऽसँ चलि जायब, सब आदमी के पास मोबाइल हैत छै ना, कनि 30 सेकेंड के लेल मोबाइल निकालि लियौ सब आदमी, कनि हमर चैनल सर्च करियौ। सर्च कऽ देबै ने तऽ वीडियो डालबै तऽ सब आदमी पर चलि आयत। कनि बस 30 सेकेंड के टाइम लेब, 30 सेकेंड सर्च करियौ तऽ 30 सेकेंड करियौ। देखियौ जानकी न्यूज, जानकी न्यूज देबै, JANKI Janaki. आबै छै कनि देखैयो सब आदमी ऊपर उठा के एलै जानकी न्यूज आबि गेलै ना। सब आदमी कनि सब्सक्राइब कऽ दियौ चैनल के, ताकि वीडियो डालबै तऽ अहाँ लग तऽ हम चलि जायब तऽ हमरा तऽ नंबर नहि यऽ अहाँ सबके जे भेजब, तऽ सब्सक्राइब कऽ देबै तऽ नोटिफिकेशन अहाँ सबके पास मे चलि आयत। ठीक छै, वीडियो देखबै, ज्यादा शेयर करबै। हम बता दी, पहिल ई वाइटल बायोलॉजी सेंटर छै हमर, पूरा न्यूज चैनल के अहाँ देख लियौ कऽ कऽ। हम एहि दुआरे दोबारा एलहुँ कियाकि आब हम मकसद बनेने छियै जे नंबर 1 रहतै, जाहिठाम रहतै कोच ओहिठाम जेबै। आ हमरा पूरा चैनलमे जते वाइटल बायोलॉजी सेंटर के व्यू एलै हन एखन तक मे, ओते कोनो आओर दोसर कोचिंग संस्था के व्यू नहि एलै। वाइटल बायोलॉजी सेंटर के सब आदमी के बहुत बहुत धन्यवाद। हमरो बाजे के मौका भेटल, 2 मिनट रिपोर्टिंग केलहुँ, सब आदमी ध्यान से सुनलहुँ, सब आदमी के प्रति हम आभार व्यक्त करै छी। गुरुजी मौका देलथि, ओहो के लेल हम गुरुजी के आभार व्यक्त करै छी। धन्यवाद।